कला एना बैठल छी कथू भेल अरे कोढ़ी बा टाँठी वाला हमर भाई जे तोरा से माछ मांगलक तो तू नहीं देलही गे पता चल गेल गए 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 नहीं देलही तू माछ गए ओकरा नहीं देलिया कि दूगो पकड़ो लेलकै या उनटे फोनो कऽ देलकै तो तू दूटा माछ दऽ देलही हाँ दऽ देलियै या तब जे से फोन कऽ कऽ मार खिया देलकै आर माछ के पैसा ला माछ के पैसा कत्ता गेलै ला गे कथी कहियो हमर नसीब खराब हौ, की कहियो भोर में कछुआ के मुंह देख कऽ उठलिया अरे कोरही बा हाँ तोरा भोरे भोरे कत्ता कछुआ तोरा मिल गेलो तू तो हमर मुंह देख के उठलही नहीं नहि सपना में देखै छलिया तोहर ई गर्दैन आ मूड़ी हौ ने से कछुए सनके हौ आ एहन गर्दैन आ मूड़ी अशुभ होइ है ताहि दुआरे तू जे हमरा उठै है तऽ मूड़ी एना कऽ कऽ उठै है आ जतरा भी सुन ना तोहर मुंह बड़ चिकन है ना बड़ बड़ खराब बड़ खराब बान तू शुभ आदमी छे। बान कुत्ता ए! नहीं नहीं काट दियौ। नहीं नहीं सुन ना कहै छी हां कह तोहर कहानी है हमरा सुनला बैठल छियै कह ई अपना गाम में गेलियो माछ बेचला तऽ पीपी दोस्त भेटलो जबरदस्ती पटक के एगो लऽ लेलको पिफी नामा हो त बाबा हो तू तो हाँ? दोस्त है पहले बात जोराबै छियै ओ लऽ लेलको तब ओतऽ से उठि कऽ गेली आगा दौड़ दौड़ नचपुर नचपुर में देखलियै रीना छलैया ओकर बेटी छलैया हमर बहिन आ बहिन के बेटी आब ओ भगिनी लगलै कूदल आ ओ दूगो माछ पकड़ि लेलकै आ मोंघरिया मारै छलै तैयो नहि छोड़लकै लऽ गेलै ओहिसँ आगा चल आगा गेली आ ओतऽ के कोन कोन गाँवमे तोहर बहिन धी बसै है से छलैया ढिमकी ओनी से ओ एलै आ मसा मसा कऽ कऽ कूदऽ लगलै दूगो माछ ओ लऽ गेलै हम तऽ माथा पीटैत अबै छलियै तऽ रास्तामे तोहर भाय भेटलौ डोल कठौता सब वहे लऽ लेलको अरे टटी वाला हाँ। तोरा कुछो नहीं लो बजा बजा नहीं सकत तऽ बजलिया नहि सत्तर बजलिया सत्तर।